भगवान, हे भगवान, ऐसा नहीं उठा के आने ले चा हमरा की आई हिम्मत अच्छा। मे कहलियन मे की होइ छै हिनका? पाहुन, पाहुन, मरि रहल छी। माय ठीक नहीं भेल? मरि रहल छी। मरि रहल छी। दाइ। ई आ शुभ बात किया बाजै छथिन ने? आँय, शुभ शुभ बात बाजै छी ने? नहीं हम बाँचब पाहुन, नहीं हम बाँचब। नहि बाजब? नहीं बाँचब। भाई, ई बुढ़िया की बाजि रहल छै? मे कथी होइ छै, खोलि के कहथिन ना। पाहुन, खोल के की कहिए, ई बीमारी कोनो ऐसा है, ऐसा ही बीमारी। बीमारी? कहीं ऐसा नहीं है। ई कोन बीमारी आबि गेलै बुढ़िया के? पाहुन, डॉक्टर कहने छथि कि ई बीमारी में ना 7 लाख रुपया लगते हैं। 7 लाख रुपया? रुपैआ। हाँ, ताहि दुआरे तऽ खेती बेच कऽ 5 लाख रुपया अहाँके देलहुँ। कहली 2 लाख रुपया एहिमे मिला कऽ हमर ऑपरेशन करा देब ताकि बीमारी से मर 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 मर, ई की बाजि रहल है बुढ़िया? हैं, 5 लाख रुपैआ देलकै, हम कहलियै कि हमरा देलक हन घर दुआरि बनबै लए। हैं, आ ई कहै कन भाई 7 लाख रुपैआ हमरा देहेमे लागत। ई तऽ ब्याज सहिते जोड़ि के बुढ़िया लऽ रहल यऽ। पाहुन, पाहुन। है मे, जा रहल ई की बाजै छथिन? हैं, ई की बाजै छथिन? सही तऽ कहै छी, जमीन जाता बेच कऽ हम किया देलहुँ अहाँके? इएह दुआरे ने कि और पैसा मिला कऽ हमरा इलाज भरी करवा दू ताकि हम दर्द से मुक्ति हुए हमरा। अरे तोरी बहिन, बुझाक बुझाक गे मुगी गे गे। कथी कहै छी, कहू ना। की कहि रहल हो तोहर मे? हैं, हम तऽ बुझलियै कि जमीन जथा सब बेच के आनलक, 5 लाख रुपैआ हमरा देलक, हैं, कि हमरा घर दुआर नहि छल ताहि दुआरे। ये तऽ आ हम हम के घर जाने दुआर गेलियै। ठानि देलियै आ तब बुढ़िया कहै कन भाई 7 लाख रुपैआ हमरा लगबै लए, हम कतऽ से लगेबै गे? ये की जाने गेलियै, कथी कहैयै? बुझ कतऽ से की कहै है कौन तू? ये बुढ़िया, बुढ़िया की निकाल, निकाल तऽ से। ये केना निकालि दियै? केना निकालबी? ठोठी पकड़ आ सोझे ठेल के मार। भेज। माय गई। अरे बा। ओतही रहबी? तऽ की करियो, तऽ की करियो, कहाँ छियो? चलि जो ना। बेटा पुतोह के ऊपर थूक फेंक के आबि गेली तऽ आब कहाँ छियो हम? चलि जो ना घरे। देख छी हमरा मारे दुख दै हवा, मारी हवा। केना नहि देखै केहन छियै। बात बजै छै तू, केहन बात बजै छै? जर जमीन बेच के आबि गेलै, बेटा पुतोह के देह पर थूक फेंक आबि गेली, तो हमरा कहै छै चलि जो। केना के चलि जेबै? तो तोरा के मार हे, खाओ। केना के चल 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 जाथिन आ तऽ मरि जेथिन तऽ हमरा सबके पतिया लगेथिन? आँय, पतिया चढ़त कि ना हमरा सबके? शीशा रात में कतऽ से रुपैआ ओते खर्चा कर? आँय? केहन बात करै छी अहाँ? केहन बात? सही बात करै अहीं छी। तऽ कहै छलियै अहाँके साउस माय छी हम, से एहन बात करब हम? नहीं, नहीं, साउस में छी ना तऽ की? खिला बजै छी। आँय, नहीं। अहाँके जिंदगी भरि हम राखू? आँय? मरि खेप जेतै भाई, भोज त्योहार, भोज त्योहार सब हेतै ताहिमे भाई खर्चा रुपैआ। हमरा उठो के हिम्मत नहीं आ, नहीं आ हिम्मत। नहीं हिम्मत है? छोड़, हम उठबी छी ना, आ छोड़ दियौ। पाहुन। चल, ये बात। केना चल कहू बा। पाहुन गे। हाय, उठ जा, उठ जा, चल जा। नहीं तऽ मार उठ जा, गई। नहीं तऽ इहाँ लाठी लऽ कऽ सोझे टांग तोड़ि देब हम। हमर जमाई बका हमर टांग तोड़बा। ओना नहीं करू, चलि जाय। भाग, चल, गम गई गई, ई खा। केहन बात करे गे? चलि जो माय, चलि जो अपन। बाहर बेमारी लऽ कऽ एतऽ आबि गेल, हाँ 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 केने या। केना के जिए बेटा पुतोह लग, कोन मुँह लग के जेबै दाइ तोरा? हमरा की कहै छी, हमरो बड़ दुख दै हवा। गे तोरा सबके बड़ सबे बेटा पुतोह के लात मारली के दाइ गे। निकाल ओकरा, निकाल एकरा। निकाली छी ना यार। छोटी पकड़ के निकाल आ नहीं निकालतो तऽ हमरा आबे हेती। पाहुन। चल। पाहुन, पाहुन, छोड़। हाय, जा। उठ, उठ। हमर पैसा, हमर पैसा दऽ दियौ। हाय, कोन पैसा? 5 लाख रुपया देली से दे दियौ हमर अरे पैसा। उ रुपैआ खर्चा भऽ गेलै, माल जाल लेलियै, घर के न्यू ठड़ा कऽ देने छियै। खर्चा भऽ गेलै? हाँ। कोना कोना खर्चा भऽ गेलै? पैसा देने रही अपना दुआरे, इलाज भरी दुआरे, अहाँ खर्चा कर लेलियै। करबै नहि। अरे ईंटा घटि गेलै हवे, 524 से 25 ईंटा रहि हमर गेलै। पहिले 5 लाख रुपया दऽ दे, तकर बाद हम जेबै। कोनो- बेटा पुतोह हमरा घर में रह नहीं दे, निकल। नहीं रह दे बेटा पुतोह घर। चल जो ना घर। चल चल जो। चल, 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 भाग नीचे, भाग, भाग बुढ़िया। ई जाइते होय ना, केना कर छियै? निकल जा। आइ दिन से हमरा दूरा पर नहीं आइए, हम कह दी छियौ। ई तऽ ठीक नहीं होता। बेटी, बेटी भऽ कऽ केहन बात करै छै गेदा? तोरा चलते माय के दुख दै हवा। कपार हम फाड़ि देब हम। गेला कि नहि एतऽ से गेला? निकल जा बुढ़िया। यो ककरा जाय मुंह लगबै छै? चलू। हे भगवान, कोन कर्म केले, कोन कर्म केले कि हमरा जिंदगी में नरक देखा रहल छै? हे भगवान, जे बेटी जमाई पर भरोसा केले केलियै। बेटी जमाई के खातिर जमीन जता सब बेच देली, बेटा के मुंह माया छोड़ली, बेटा के लतियली तू हमर कोई नहीं। ऐसे देख बेटी जमाई घर से निकाल देला हमरा, कौन मुंह लगा जेबे? बेटा पुतोह ला कौन मुंह लगा जेबे? कहाँ जा, हमरा तो समझ नहीं आवे। खाना केहन बनल यऽ? एकदम लाजवाब बनल यऽ। सुनली है जहिया से बुढ़िया जमीन जत्था बेच के नेमहनमा के पाई कौड़ी देलकै है, नेमहनमा जमीन जत्था लेलकै है, घर दुआर बना रहल है, गाय माल सब लेलकै है। अरे कुछो लो, वैसे अपना और के कोन मतलब है, लिया नहीं दियो। बुढ़िया के बेटी जमाय ला नीक लगे है ना तो रह दियो, कते दिन रहे है। जहिया झाड़ू से मार के भगैते ना बेटी दामाद, तब जाके बुढ़ौरी के एहसास होतै कि बेटे पुतहु लगाइते। देखबै एक समय एते बुढ़ौरी नहीं एलै तऽ हमर नाम बदलि देब अहाँ। कुछो करो, हमरा ओहिसँ कोनो मतलब नहीं, अपना कमाइ छी आ खाइ छी। बौआ अरे बेटा, की भेलौ गे? अरे हमरा से बहुत बड़ा भूल भऽ गेल रे बाबू, बहुत बड़ा भूल भऽ गेल। जे बेटी जमाई खातिर हम मरैत रहले सब दिन के बेटी जमाई हमर सुखी से रहत, अपन घर के सब सामान उठा उठा के ल जाके देला। बेटा पुतोह के बात सुन कऽ ताना मना सुन कऽ बेटी जमाई के करे चल, से बेटी जमाई हमरा ठोटी पकड़ के आइ घर से बाहर कऽ देला। जे जमाई के हम जमीन जथा बेच कऽ 5 लाख रुपया देलियै, सब पैसा सब उठा लेलकै। जब हमरा देही से मांगी खराब भेल तऽ ठोटी पकड़ कऽ आबे ने के कुछ आबे ना। आब बेटा आ पुतोह याद अबै हौ हैं? बेटा पुतोह के याद करे आब, जखन चोरा चोरा के देखले तखन भूल गेल छलै बेटा पुतोह के संपत्ति दे रहल है बेटी सब। अगर बेटी ठोकर मार के भगल गई त एत्ता आइले घरनिया खसावे ला, जाओ कतौ भीख मांग के खैतो, ई घर में कोनो गुजारा नहीं है एकरा लेल। गे मौगी चुप ना, अथिर से बाज ना हैं? आखिर माय माय है ना। चलो मैं छे त मैं लेके रहू हैं? जखन मैं अहाँ के साथ गद्दारी केला तखन मैं सोचलक कि हम बेटा पुतोह के साथ कते बड़का गद्दारी करै छै, अखन मैं आ बाप याद आबैया। छोड़ू ना, न्याय जे गलती करके ओकर परिणाम मिललै ने। आइ जे एहन गलती नहीं करने रहिता के अपना सब ला रहिते तो ओ आइ ई दिन नहीं देखऽ पड़ता के माय के। बुझलियै कि ने? की माय आब एहसास होइ छौ ने? बेटी जमाय जे दुआरि पर से भगा देलको तऽ अखन बेटी बेटा पुतोह याद आबै हो ने? अरे बाबू, बहुत बड़ा गलती केली जे अपन बेटा पुतोह के छोड़ के हमर बेटी जमाय लग गेली, बहुत बड़ा भूल भेल हमरा से। लेकिन बेटा अहाँ देख के कहै छी माफ कर दे तो दोनों प्राणी, हम जे हाथ तो दोनों प्राणी जे नून रोटी देवे से हम एहि द्वार पर बैठ के खा कर रहे छे, कतौ नहीं जा। कहि दै छियौ आइ दिन से तू ककरो दुहारि पर नहीं जेबही, जे हमरा से जुड़तो से सब करबो। आइ के बेटे से ना उधार होय है my बाप, आ कि जमाय बेटी से होय है। सही कहले बाबू रे, सही कहले, बेटे पुतोह से उधार है से हम बेटी जमाई पर में विश्वास के लिए ओकरा खातिर हम सब कुछ किया, लेकिन अब नहीं होते हमरा बुते गलत, अब हम समझ गेली। अब यहाँ लो हम रहो, यहाँ लो रहो, बेटे पुतोह के धोखा रहो, बेटे पुतोह का तो। चल चल, खाना खेने छे? अरे बाबू तबीयत खराब छो, 2 दिन तबीयत खराब हो, कोई बात नहीं, हम डॉक्टर के बजा के इलाज करा दै छी। नमस्कार प्रणाम दर्शक बंधु, हम दीपक दीवाना। केहन लागल वीडियो अपने के जरूर कमेंट के माध्यम से बतायब। दर्शक बंधु देख लेलिए अखनो भी समाज में एहि तरहक लोक सब छै। एक माय कते सोचल के अपना बेटी दामाद के लेल, लेकिन बेटी दामाद कतेक बड़का धोखेबाजी छलबाजी केलकै माय के साथ में, लेकिन एहन कखनो नहि हेबाक चाही। लेकिन की करबै, कलयुग छै, किछु भी भऽ सकैए। दर्शक बंधु जे गलती एहि वीडियो में एक बेटी दामाद केलकै हन, एहन गलती अहाँ सब कखनो नहि करब, नहि तऽ एहिसँ की हेतै, विश्वास उठि जेतै लोकके। आइ काल्हिके युगमे आब अहीं सब कहियौ लोक केकरा पर भरोसा करतै? जब बेटी दामाद एहि तरहके छलबाजी करतै, एहि तरहसँ विश्वासघात करतै, तऽ लोक केकरा पर भरोसा करतै? दर्शक बंधु अहाँ सब जरूर कमेंट के माध्यम से बतायब कि ई वीडियो अहाँ के केहन लागल। अगर नीक लागल हुए तो वीडियो के लाइक करब, शेयर करब और कमेंट में जरूर बतायब कि वीडियो केहन लागल। हाँ, और हमर सबके जे चैनल यूट्यूब चैनल है ए एम फिल्म प्रोडक्शन, एकरा सब्सक्राइब कर लेब और फेसबुक पेज है मैथिली कॉमेडी ढोरबा, एकरा अपने सब फॉलो करब। नया नया हर दिन वीडियो अपलोड होइ छै। फिर नया वीडियो लऽ कऽ मिलब। इएह के साथ जय मिथिला, जय मैथिली।